अरे निहुर निहुर के रोप के बहिना, अरे निहुर निहुर के रोप के बहिना, गिरमला गिरमला धान। आया बकी सावन में सब मिल जेबै बाबा धाम। जरूर जेबै हो। अरे अब की सावन में सब मिल जेबै बाबा धाम। ए, खूब बढ़िया से जेबै, धूमधाम से वहाँ पर पूजा करबै। हाँ हाँ। अरे धान रोपला ने? अरे धान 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 रोपा। आइए बउआ, हमरा सबके बजैलो हँ तऽ चायो नाश्ता तऽ कम से कम करै तोरा। अरे भौजी, अहाँ चिंता किया करै छी? अरे चाहियो हेतै और नाश्तो हेतै, अहाँ सब घबराउ नहि। अरे आइ सब गोटा मिल के यहाँ सब हमर खेती में रोपि दिया, आ काल्हि खुना हेतै तऽ यहाँ सबके खेती रोपि देब हम। ठीक छै, ठीक छै। की? कोई बात नहीं। हाँ। हाँ हाँ। आइए चुनालाल बउआ, अहाँ चाय नाश्ता कऽ के आयल छी कि नहि? हाँ भौजी, चाय नाश्ता हम कऽ के एलहुँ। हम तऽ एक भोर उठली आइ, आ अहाँ सबके संग केलहुँ आ खेती पर चलि एलियै। हमर कनिया कहलकै कि अहाँ बढ़ू आ अहाँके हम नाश्ता लैए के या, आ से देखियौ एते बेर भऽ गेलै, लेकिन एखन तक हमर कनिया नहि एलै। कहाँ रहि गेलै, नहि रहि गेलै से नहि कहि। बाटी में लऽ कऽ जाइ छी गे बहिना चूड़ा और आम। अरे बाटी में लऽ कऽ जाइ छी गे बहिना चूड़ा और आम। आ भोरे उठ कऽ सैया गेलै रोपैला खेती में धान, कि बोलो भैया रामे राम। सैया हमर रोप गेलै धान, कि बोलो भैया रामे राम। राजा हमर रोप गेलै धान। एक भोरे हमर घरवला उठि कऽ आउच धान रोपऽ गेलखिन हँ। कहलकै बिछन उखाड़ि कऽ हम धान रोपब, लेकिन की करू, अहाँ जलखै लऽ कऽ जल्दी आयब, आ से हमरा देर भऽ गेलै। आ से तऽ कहि माय गै, चायो तक बना कऽ नहि देलियै, एकोटा पानिओ नहि पीने है। जयबै तऽ बड़ तमसेतै। एहिसँ पहिले कि आओर देर हुए, जल्दीसँ जाइ छी, जल्दीसँ जाइ छी, नहि तऽ बड़ गुस्सेतै हमरा, भऽ सकत चाय डंटो नहि लगा दे। बहिन चलू, भोर से खाली धान रोपबाबै है आ डारो पीठी दुखा गेलक, न चाय न नाश्ता कुछो न। आउ बैठू। ई ये बात अहाँ भौजी! सहिए कहै छी बहिन। ये खेती में से किया निकल गेलियै ये? की बात भऽ गेल? यो बौआ, हाँ। अहीं कहू, अहाँ भोर से काम करवा रहल छियै, नहि हमरा सबके पानि पुछलहुँ, न चाय पुछलहुँ, न समोसा पुछलहुँ, तऽ हम सब खाली पेट कखन तक चलबै से कहियौ। आ से तऽ सही बात कहलियै ये। ए, भूख लागि गेल से? नहि, भूख नहि लागल है, भूख से जेना बुझाइ आंतरी बैठ रहल है हमरा। हे बहिन। की? चलू घरे कुछ खा के अबै छी, जे बचि गेलै से बाद में रोपतै। हाँ चल। या चुनालाल बौआ। हाँ भौजी। हे जाइ छी नाश्ता उस्ता कऽ आबे। नाश्ता करे ला जाइ छी? हाँ। तऽ जाउ ने, तऽ अहाँ सबके तऽ घर लगे में या, अहाँ तऽ नाश्ता कऽ के चलि ठीक है, आ जब बचि गेलै से आबै छी तऽ रोप। ए आब जल्दी आ यार। ठीक। भाई। हाँ दोस्त, हमहूँ जाइ छी, हमरो भूख लगल हन बहुत ज्यादा। चलबे तू? हूँ। नहीं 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 नहीं, तू जा जा। ठीक है, सब अबै गोरा छियै तऽ रोपि खेती देबो से धान। भागि जेबै तऽ फेर जा जा जा, आबा जल्दी सबेर सकल के नाश्ता पानी कऽ के आबा। आ बुझक आ हमर कनिया कहाँ रहि गेलै? अरे कहीं ना रहली, बस आबि गेलहुँ, आबि गेलहुँ। कैला यहाँ धड़फड़ाइ लगै छियै? देखै ओ एलहुँ? हाँ। किया ने साँझ के पड़ा देलियै? साँझ के अइतौ नाश्ता लऽ के। ना, कहली कि कनि सुति के उठा में लेट भऽ गेलै तें दुआरे। सुति के उठे में लेट भऽ गेलै? मन तऽ होइया कि यहाँ में गोतरिया दऽ दिया अहाँके। बुझो, ओ तऽ तमसाइ के छै, ओ तऽ तमसाइ छै तऽ हमरा मन करे काना लगू बैठ कऽ। बुझ बुझ बस। बुझ। आब ज्यादा वक्त नहीं बर्बाद। बेसी दुलारे छिड़ियाउ ने यहाँ। पकड़ू पकड़ू। हाथ धो आँय, लिया देखा। और फटाक से देखियो कथी लऽ कऽ एली है, फटाक से खा लिया यहाँ। हाँ। बम्मापुर वाली भौजी छलै जौन में। हाँ। मनसुखा भाई छलै। कहाँ छथिन तो सब गोटे? नक्षत्रपुर वाली छलै, सब मिल के रोपै छलै। तऽ कहाँ गेलखिन सब? तऽ सब गेलै नाश्ता करे ले, अहाँ लेट कऽ देलियै, चाहियो तक नहि पहुँचलियै। हाँ, ओ बेचारी सब खिसियाइ छलै, कहै छलै चाहियो तक नहि देलक हमरा। अच्छा से वाला बात छै। ना। देखियो कथी लऽ कऽ एलियै, आम चूड़ा। आम चूड़ा? हाँ। आ किया भात दालि तरकारी? ओ खाना बनै छै तऽ लेट भऽ जेतै ने, पहिले से लेट भेल छलै कि हम देर से उठलियै सुति कऽ आय, आ खाना जब बनबै लगती तऽ और देर भऽ जेतै, बाप ताहि दुआरे रे, हम आम अहाँके तऽ नींदे पहाड़ रहैया हर हमेशा। सुतै से फुर्सत रहत तब ने। सुतनाइए एगो है एकरा पहाड़। की कहै छी, बरसात के अकेले मौसम में तऽ दबा खाली भेल। नींदे लगैत रहै है एते दुआरे। बरसात के मौसम में लोग सुतले रहते नहीं। देखियो गन तऽ के लोग हेतै अपना घर में सुतल? अरे लिअ जल्दी आम छिलू, अहाँ गुस्सा सब नहि। लोग के अखन अखन के मौसम है, धान रोपनी के समय छी। आँय, अखन सब हेतै अपना आप के बाप बाप करैत हेतै धान रोपै। बुझै छी से बात हम। लो। दियौ। हँ, दै छी, दै छी। दियौ। आम, आम के सीजन छै अखन, तऽ धरले लोक आम चूड़ा खाइत रहै छै। आँय आँय यौ, आम आ चूड़ा कोनो हर सीजन में खाय के मिलै छै कि? आम के सीजन में लोक आम चूड़ा धऽ कऽ खेलक। दालि भात के की छै, ओ तऽ सब दिन लोक खाइ छै, 12 मास 36 दिन। हाँ, आम चूड़ा सब दिन मिलत? से तऽ सही बात कहलियै। अच्छा। अरे, आमे के सीजन में आमो नीक लागै छै। हाँ, और सीजन में मिलबो करत? कहना आम के सीजन में आम नीक लागै छै। बड़ी हमरा सिख कहैत रहे है, भात नहि लेलक तऽ ई नहि लेलक, ओ नहि लेलक। बात लिअ। ई नहि छै। से की आइ छै? दू भर से रहितियै, अहों रहितियै, तऽ दुनू भर से अपन रोपतियै तऽ कतऽ से कतऽ पार भेल रहितै हाँ यौ। खेती। पूरा खेती तऽ ओहने देखाइ है, रोपाइल कहाँ है? कोन पूरा खेती ओहिने ई देखाइ? खेती। बा, ई नहि ओनाहिते देखाइ है। हाँ। आ से पचकठवा जे छलै बन्हा कात मे का, हाँ। ओ रोपि के एलियै नहि एखन ते। अच्छा। एहिमे तऽ हाथे लगेलियै। ओ, अहाँके कहनाम कि हम अते काम करै छी और अहाँ खाली घर पे बैठ के आराम करै छी ना? अहाँके कहनाम से है ना? तऽ की तऽ कोई बात नहीं, अहाँ खा लिअ आ खा के घर चलि जाओ। घर चलि जाए? हाँ। भाई, तऽ खेती के रोपतै? हम रोपबै। अहाँ? हाँ। बुझा। अहाँके की लगे, हमरा खेती रोपऽ नहीं आबै है? आ हम की आँय? करबै घर पर? अहाँ जब पंजाब खटै छलियै तऽ के खेती रोपै छलै? से तऽ अहें करै तब? सही बात। बात बजे है। अहाँ घर जाके पता या एक बोझ जारन आनि देब, कियाकि घर में खाना पीना बनबै ला जारन सुखल नहीं, जे भी छलै ना सबटा भीज गेलै। बुझा। एक बोझ आनि देबै तऽ साँझ में खाना पीना बनेबै ना। अगर नहीं लेबै तऽ फेर आमे चूड़ा खाय पड़त, फेर हमरा बाद में नहीं कहब। अच्छा, ठीक छै, ठीक छै। हम खाइयो तऽ कम से कम दिया तऽ खा के आ तकर बाद जाइ छी जारन के बाबा, व्यवस्था। खाओ, अहाँ खाओ तऽ खा लेबै। जाउ, हम धान रोपा। जा ना, दिया का का रोप देते हैं। और नहीं लेबै? नहीं, हमरा भऽ गेल। पक्का? हम्म। ठीक जाउ। छै, तऽ हम जाइ छी धान रोपे। किया? जाउ। हाँ, खा कऽ निकालि जेब। बिया के मुट्ठी है हैया। अच्छा, हम लऽ जाउ। लै छियै यौ, लऽ लै छियै। हाँ, और बिछौना उखाड़े पड़तै किया? हाँ। उखाड़े वो पड़तै? सब या तो अपन लगा देबै जन में। अच्छा, ठीक छै। सब आयत, मामापुर वाली भौजी, लटरपुर वाली भौजी सब आयत। अच्छा, ठीक छै, हम जाइ छियै। सब गोटे एतै तऽ सब गोटे मिल कऽ रोपि लेबै। किया? हाँ के दाइ, के दाइ, कते नीक लगै है के देखऽ तऽ खेती में। अगर हमरा घरक काम नहीं रहतै तऽ हम तऽ भरि भरि दिन खेतिए में रहितियै। ई मनसा के खेती में खराब लगे है, पर हमरा तऽ बड्ड मन लगे है खेती में। धान रोपे ला कहूँ असकती करतै। हमरा तऽ खेत में बड़ा मजा आबैत रहे, मन करैत रहे हाँ भरि भरि दिन अतै रहू, कादो पानि के साथे खेलैत रहू। आब धान रोपि लै छी हमहूँ। आ हाँ। राम जी के इच्छा से भरि पेट आम चूड़ा खा लेलियै। आब ओतऽ जेबै, जारन एक बोझ आनि के राखि देबै घर पर। ताबे कनिया हमर धान रोपि रहल है। कहलहुँ, भऽ गेल हमरा खाना, हम चलै छी तऽ। अच्छा, ठीक छै, जा ना। ठीक छै, ठीक छै। लोटा सब लऽ जाउ। लेने जाओ ना बर्तन तऽ। ठीक छै। किया खाली भऽ गेलै तऽ। अच्छा अच्छा, हम लऽ कऽ जाइ छी तऽ। जाओ। अरे मोर पिया भेलै ठकहारा बारे, हरदम ठकते रहै छै। मोर बलमा भेलै ठकहारा बारे, हरदम ठकते रहै छै। ठकहारा हमरा ठकते रहै छै। झूना लाल। हाँ मालिक। सबटा खेत रोपा गेलो? और रोपाइ छै मालिक, बोर्डिंग स्टार्टे छै। अच्छा। दूगो खेत में, एगो खेत रोपा गेलै, एगो में पानि दऽ रहल छै, कम छै मालिक ओहिमे। एगो में रोपलियै अथी धान। अच्छा, गरमा। गरमा। हम्म। एगो में बेठवा खोकी, एगो में लखवा दाही, से धान रोपलियै हन मालिक, तीन रंग के। और कोन खेत सब बाकी रहि गेलो से बता। आ एगो खेत चुना लाल करैया, 3 कठवा वाला, ओ रोपि देलक। जे बड़का प्लॉट छलै ओ कादो कऽ के अखन छोड़ने यऽ। अरे, चूना लाल खेत कऽ रहल है? हाँ मालिक। धान रोपा रहल है? एगो में रोपा गेलै आ दोसर अखन बाकिए छै मालिक। अरे, एको बेर उ हमरा कहबो नहि केलक कि मालिक, हम खेत में धान रोपा रहल छी। खोजो पूछ नहि केलक हमरा। से तऽ मालिक तऽ अहाँ बुझबै मालिक, किया नहि कहलक से। चल तऽ खेत पर, उठ। चलू चल। मालिक। खेत पर चल। अखनी हम एकरा बताबै छी आँय एको बेर मालिकके पुछलकै नहि आ मालिक से बिना पूछल उ खेत रोपा ले आँय ओकरा एते मजाल हम आयल एते छलियै मजाल भऽ गेलै चूना लाल के मालिक कि हमरा से बिन पूछल उ खेत रोपा ले हम आयल छलियै तऽ कहै छै मालिक हमरा कहने ये रोपै लए तें हम रोपि रहल छी एक बेर ओकरा कहलियै बेर बेर नहि कहलियै ओकर मालिक छियै ओकरा जे हम कहबै से ओकरा करे पड़तै से तऽ सहिए ने कहै छै चल गे दाय गे दाय लोग कहे खेती पथारी लेकिन खेतियो पथारी में बड्ड मेहनत घर वाला के सामने कते टनगर से बाजि देलिएगा आइ कि हम रोपि लेबै एके कोला रोपि लियो तऽ डाँड़ पिट्ठी हमर टूटा लागल लगे है आ फेर बिच्ची उखाड़ि कऽ फेर रोपऽ पड़तै की करू आब कहलिएगा तऽ रोपऽ तऽ पड़बे करतै कियाकि खेती फेर पछता होतै तऽ नहि नीक लगतै ने सबके खेती रोपायल जाइ है आ हमर खेती कहिया रोपेतै बाप रे बा साला नगीना छै नगीना झूना लाल हो मालिक ई औरत तऽ बड़ा खूबसूरत छै रे ई के छै मालिक हाँ कहलू चूना लाल के परिवार छै ओ तऽ ई चूना लाल के परिवार भेलै ने ई सरवा एते दिन से एकरा कहाँ छुपा के रखने छल से नहि जानि ई बड़ा खूबसूरत छै एकरा देखते मात्र तऽ ई हमरा दिल में गड़ि गेल दिल में झूना लाल हो मालिक ओकरा बजेने आ कही कि मालिक बजा रहल है तब ठीक छै तक हम मालिक एतऽ जा रहल बैसै छी। छियौ ठीक छै मालिक ये ये अहे के कहै छी हमरा हाँ हमरा की कहै छियै मालिक बजबैये मालिक हाँ मालिक आयल छथिन हाँ मालिक आयल छै लेकिन मालिक जे आयल छथिन तऽ हमरा लए केना बजबै छथिन आ हुनका जे भी बात करैके छै हमरा घरवला से करत ना कहलहुँ मालिक अहाँ से बात करत मालिक हमरा से की बात करथिन देखो हम कहियो हुनका देखने तो नहीं छी तऽ हुनका से बात हम केना करबै अरे हमर घरवला बात करथिन ना हुनका से अहीं से बात करे ला चाहे छै हे भगवान अब हम की करू अब तऽ हमर घरवला आयल छथिन मालिक बजा रहल छै चल बजबै अहाँ कथी आबो अच्छा ठीक छै मालिक हाँ हैया आबि गेलै मालिक प्रणाम मालिक हमरा बजलखिन हँ हाँ कि कुछ काज छलन हमरा से हाँ का छलै अहाँ से एना घोघ किया तने छी आँय बस कुछ नहीं ऐसे ही एकटा कहावत नहि छै कि लोल बोलैया आ घोघ डोलैया बात तऽ हम सुनिए रहल छी तऽ मुँह किया ढकने छी देखतो हिनका ने कहियो देखने छै ने कुछ तो हिनका सामने हम वैसे केना रही बिना पर्दा के हिनका जे भी बात छै बोलो के बोलो ना कहलहुँ कि अहाँ चूना लाल के कन्या भेलियै जी अच्छा अच्छा तऽ यहाँ बड़ी खच्चरिया मालिक सठि सठि के बतिया रहल ये बाप रे बाप तऽ अहाँ खेतमे काज करै छियै हाँ हमर घर वाला आयल छलखिन हँ ओ खाना खा के घर गेलखिन हम कहलियै कनि हम धान रोपि लै छियै आहा देखियौ जे बेचारी के घर पर रहे के चाही हैं महल के रानी रहे के चाही आ से कादो खींच में धान रोपते आहा ई सब अहाँ पर कनिया शोभा नहीं दऽ रहल है नहीं दऽ रहल है ई सब शोभा मालिक एहिमे शोभा देखे कौन सी बात छै गरीब दुखिया छै खेती बाड़ी नहीं करबे तऽ खेबे कहाँ से ताहि दुआरे तऽ खेती बाड़ी करे पड़ते ना थोड़े ना हिनका सब जकाँ अमीर छियै जे कि घर बैठल जन मजदूर काम करते खेती में ओ से बात छै झुना लाल हम मालिक एना कर हाँ। तू जो चौक पर से पान लऽ के मालिक कनी अब बतियाइ छी तऽ कनी सुना दिअ ने मालिक सरबा कही के तू कथी सुनबी जो चौक पर से पान लऽ के ई की करै छै मालिक सुनि लेबै तऽ की कहतै तू जो जो पान लऽ के आ। निधे मालिक बड़ा गुंडा ये कोनो छौरी मुड़ी के देखलक तऽ सरिया के हमरा भेज देलक पान ले अपने भैया चुचुन मुडुर जेते बतियाइए बतिया ले तू बतिया ले कहियो एहन मौगी पल्ला में पड़तौ ने तत मार मारतौ से हगा हगा नहीं भरेल के तऽ फेन कथी ले बाप रे बाप देखू जादे हमरा बात घुमा फिरा के नहीं करे आबे है ताहि दुआरे सीधे सीधे बात अहाँके कहि रहल छी कि भगवान के कृपा से हमरा घर दुआर जमीन जथा रुपैआ पैसा के कोनो कमी नहीं देने है कोनो कमी नहीं बस एकटा लक्ष्मी बेटा हमर गणेश बौआ रहल है। तऽ हम अहाँ से कहै छी कि अहाँ हमर घर के लक्ष्मी बनि जाउ, बस गणेश जगह पर हो जेतै। देखथुन मालिक, तमीज से बात करथुन। ई फालतू आलतू फालतू बात की कर छथिन? हाँ, ढंग से बात करो, जब भी बात करके क्लियर कहो तो। एहिमे आलतू फालतू के की बात है कन्या? आलतू फालतू के की बात है? खेत पथार जमीन जायदाद सब कुछ हम दै छी। यहाँ तक कि अहाँ जे घर पर बैस रहल छी ओ हमरे जमीन दियल। अरे हाथ की छोड़ी, सीधे सीधे कहै छी अहाँके कि अहाँ हमर घर के रानी बनि जाउ, हमर रानी बनि जाउ, बुझलियै? हेयो मालिक, पाल लिया मालिक। पोस्ट तो किया मारलियै तऽ? पोस्ट किया मारली? किया मारलियै मालिक? एहि दुआरे कि कखनो गलत समय पर तोरा लिटरी नहि मारे के चाही, लिटरी नहि मारे के चाही। कुछ देखली ही? कुछ देखली ही? मालिक नहीं। कुछ सुनली ही? नहीं सुनली मालिक। नहीं ना? नहीं। अगर कुछ देखबो केली सुनबो केली तऽ केकरो कभी नहीं कहबै ककरो। की करबी? देखैत रहि जेबै खाली। देखे के बाद की करबी? नहीं कहबै ककरो ले। गुपचुप रहबी ना? ओ मालिक गुपचुप रहबै। ठीक ठीक। ई मौगी कतऽ चलि गेलै? ई साली गेलै कतऽ? गेल कतऽ? समुंदर में रहि कऽ आ मगरमच्छ से दुश्मनी मोल लेलक हन। एकर अंजाम एकरा बहुत बुरा होतै, बहुत बुरा होतै। झूनालाल। हाँ मालिक। जाओ सरवा चूनालाल के घर पर, अगला कह दिए अगर हमरा खेत पर टपले सार के टांग काटि देबै, टांग। पूरा हमर खेत जते करै छलै सबटा छोड़ि देला, कह दियो ओकरा, जा। बुनी के समय में सूखल जरना के बड़ा दिकदारी भ जाइ छै। गाछ पर चढ़ि के सूखल जरना तोड़लहुँ हन खोजि खोजि के। बाप रे बाप, आइए की रोपनाइ भऽ गेलै जे एतऽ आबि के बैस गेलियै? खेती रोपि देलियै? नहीं रोपेलियै। नहीं रोपेलै हन? हाँ, आ रोपबे नहि करबै हम। बुझक एना किया गोहैच के बाजै छियै? की बात भेल? सही कहि रहल छी। अरे खेती पर में आयल छल ऊ मलिकवा आयल छल। हाँ मलिकवा? हाँ। यानी कि मंगला बाबू आयल छलखुन? बड़ा मंगला बाबू मंगला बाबू करे छी ना, ओकरा मंगला बाबू कहता है। अरे वो हनुमान के तो चप्पल लगा फिरते, चप्पल लगा। चप्पल लगे? आ, केहन बात बाजै छी अहाँ? हैं? अरे मालिक भेलखुन, हुनका चप्पल लके अहाँ मारबै? अरे मालिक भेले त के केकरो इज्जत के साथ खेलता है? अरे ओकर खेती करे छियै, ऐसा के वो हमर इज्जत वहां देत? आय एते बड़का बात भ गेलै? खेती पे आयल चल जहां से आप बोझे चल आ धक हमर हाथ धो लेला। हां तो हमहू कहाँ छोड़लियै, देलियै धैले थप्पड़ के दांत तो झरले होती। बढ़िया केलू, बढ़िया केलू, मारलू से नीक केलू। हैं, एहिके मतलब गरीब छी कि इज्जत के साथ खिलवाड़ करत हमरा आर के साथे? से बुझियो ना। आय हमर बारे में छथिन ना कि केकरो केकरो अते नहीं the they है कि वो आसमान में उड़े लगे है, धरती छोड़े दे है, से हवा के उ उड़ान भरे है, लेकिन ओकर उड़नाइ हमरा पर नहीं चलते। उ चाहे अपन धन बीत के लोभ दकाई मोगी कहुना फंसा लू, लेकिन उ नहीं बुझे है। अरे गरीब छी तैसा की गरीब के सबसे बड़का धन ओकर इज्जत होइ छै, जे कि हम कहियो नहीं जाय देबै। नहीं, ये ना केना हम जाय देबै? हैं, हाँ, एते बड़का बात भऽ गेलै, यहाँ नहीं बतेलहुँ अखन तक। हैं? अरे की बताओ, की बताओ, मूड हमरा तऽ खराब भऽ गेल। तखन जहिया मिल जेतै ने हमरा मंगला बाबू तहिया हम हुनका बता देबै। की बुझै है? तखन से तऽ यह बात सोच के हमर माथा दर्द होया कि केना के हमर हाथ धो लेला। जहिया आदमी के कहियो देखने नहीं से आबि के हमरा पैसा के लोभ देत हाथ धो लेत, हमर तऽ कतऽ चप्पल लगा मुँह नहि फोड़ देता है। आँय? बहिनी रे चुनाललवा के जिम्मेदार रे, खेत पर तू टैप नहीं सकै छै। याद देखियो, या की देखियो देखियो मंगला बाबू के हम चमचा। तऽ खेत पर जा नहीं सकै छी। चमचा मुंशीगिरी के चुप देखियो। रह। कथी चुप रह? हैं, की बुझ रहल छियै? हैं, किया नहीं जेबै खेत पर? किया जेबै? किया नहीं जेबै खेत पर? नहीं देब अहाँके आब रोपै लए। किया? किया नहीं दे? ए बेसी लबर लबर नहीं बाजाबै हमरा नाम, बुझला कि नहीं? सबटा चमचा गिरी तोरा निकाल देबो अखन के। मालिक कहलकै हन हाँ। सब की खेत छोड़ दैया हमरा? हाँ। ही कोन बात? और ककरा? अरे सब खेत हम केना छोड़ देबै? उ खेत तो सालों से करैत आयल छियै, आ से खेत केना छोड़ देबै हम? रो भाई, ओते जे जोताई करे में पैसा खर्चा भेल हन उ खर्चा रुपैया देतै देतै हमरा कदवा करेलहुँ कदवा के रुपैया देत हमरा खेत पर जब ही मालिक गए फाड़ के तो तोरा से कहि ए, बेसी जाने ना बराबर नहीं तो सोचै छी ठाक अखन तऽ तोरा के पटक दबु रे सबसे बड़का दोगला यहाँ यहाँ दोगला चमचा है ये तोरा के की एकर टांग हाथ तोड़ दू की बुझैया तोड़ दे एकर टांग छियै एकर सब सारा आबै छै चटनी बना दे चटनी बना दे चटनी बना दे की बुझै बड़का दोगला यहाँ सबसे एते आसानी से हम मारि देबो सब छोड़ दियो, एते मार दियो। आसानी से छोड़ देबै नहीं मार तो छोड़ दीजिए के छोड़ला हमरा कह पाय वाला के साथ एते जोताई करे के ले हन पाय वाला के खर्चा साथ लागल रहे, हन ताहि दुआरे मालिक के कहि के नहीं गोली मरवा देली तो फेंक दे ना बस तू तू देख निकल ले जो ना तो सोझे कपार फाड़ देबो सोझे तोरा कपार ठीक छै तोरा कम पट्टी में गोली मरवा देबो हमरा हाँ तोरा लागे बहिन आ फट जा ले आ फट जा ले फड़िया भे आ फट जा फड़िया भे जय अरे बाबा कूदे ओ छवाल हुआ के फड़िया के काट दे तो सीधा गए फाड़ दो काट दे तो सनो छोड़ दो ना एकरा की मारे छी छोड़ दो ना फाड़ सीधा फाड़ देबो तोरा छोड़ दियो ना ओए मालिक बाबा कूदे है अपना तो खुद नहीं वाह, होता मामला। जाओ ओकरा होता जी रहे करने रहे तोरा के बाप एक सौ रुपया तो हो खैनी बीड़ी दे उहाँ पर भाई कुत्ता जकाँ चटैत रहै छै ओकर तरबा कुत्ता बन के सीधा तरबा पाएंगे तब पाएंगे हमरा की बुझै छी भाई कहै छै चलि जा ला एतऽ से नहि तऽ सोझा हम हलाल कऽ देबो खेत पर तू चल जा न गोली मार दल तो फेंक कथी ले अरे जो जो साल हमरा से रोक देख ले तू। देख ले छियै ठीक छै के साल के बेटा हमरा रोक रहिया ये देख देख लेबै ले सब कोना हम खेत छोड़ देबै तू पहुंच के दिखा दिया तोते आइ के बाद अंगना में येला त कपर मंडल तोरे फोड़ दो भाई ए ये भौगिया एक फट बच सकै छै कला ने बसता है कला ने बसता है टांगरी त झाड़ ए दे भौगी सीधा फाड़ दबो राम प्रणाम दो तोर ये बड़ा की बुझै छी आ तो बजर खा कुत्ता आ तो कपड़ा फाड़ दे चला कहो तो हमरा एहन गाइड आय एहन गाइड त मोगी मेहर का मार देब तऽ हम मार तऽ हम देब भगवान केहन केहन लोग होय दुनिया में से न जान केहन केहन लोग होय लेकिन एगो बात यो अपना सब जे खेती सालों से करते आयल छियै ओ खेती अचानक कहे छीन लेबै अगर खेती छीन लेतै तऽ फेर केना होतै है एना केना छीन लेतै उ एना केना छीन लेतै ओकरा पर तऽ हम पंचायती बैसेबै उ की बुझाइए एते आसानी से हम छोड़ि देबै गरीब आदमी छियै तऽ की उजड़ जाइए कतौ हैं एते जे लंगत लगता लगलै हमरा खेतमे हैं के भरपाई करतै ओना छोड़ि देबै हम एना करू हाँ उठू उठू की? आ चलू ढोरबा के कान ढोरबा के कान हम चलू उ तऽ पंचायतिया है ने ये उ तऽ गाँवे गाँवे जाके पंचायती करे है सही। ओकरे नंग ई सबटा बात कहै छै आ जेना जेना यहाँ के मंगला बाबू केलक हन हाँ। तेना तेना अहाँ बात कहबै ठीक छै खोल के कहबै ठीक छै किया तऽ अपन दिया भेल ये पराया आदमी नहीं पूछते तऽ नहीं पूछते लेकिन अपन आदमी सबटा बात पूछते चलू ठीक छै। रात के आइ भऽ जेतै अरे तोरे छी तोरे छी हम लाल लाल साग अरे तोरे छी तोरे छी हम लाल लाल साग बुढ़िया मरि गेलै हमर उजैर गेलै बाग बुढ़िया मरि गेलै हमर उजैर गेलै बाग जहिया से बुढ़िया हमर मरल तहिया से बुझियौ कि हमर बाग उजैर गेल हमर संसार उजैर गेल घर हमर सुन्ना सुन्ना कऽ कऽ चलि गेल अपने से खेती पथारी में जे है साग टंगै छी दोगला काका छा हौ के छा रे हौ दोगला काका कनि तोरा नंगेलिया किछु काज से बुझक बुझक चुना लाल आय हमरा ई बात हमरा। के सुन के हमरा बड शरम होइया का बुझली की? आ इएह बात से हमरा दिक्कत भऽ जाय मन में इएह बात से की भेला कथी के दिक्कत भऽ गेल तोरा ए दोगला काका तू किया कहै छा हमरा आँय उएह मुँहे ढोरबा काका नहि कहि सकै छी देखा आँय देखा के एकेटा तऽ हम ही तऽ नहि कहै छी भरि गाँव के लोक सब कहै ताहि काल में तेख नहि लागैया हम कहलियै तऽ तेख लागि गेला तोरा आँय देखी बौआ राजनीति आ कूटनीति में जे अभी तऽ झूठ मरबे बजहे पड़तौ दोगलपन करहे पड़तौ हाय। बुझली कि नहि बुझली किया तो फालतू बात में लगल छी मैटर पर बात करू ना की नहि, कहलियै कनिया, से देखियौ केहन बात हमरा कहलकै दोगला काका कते हमरा शरम भऽ गेल कते हमरा दुख भेल मनमे काका हम तोरा लग बहुत जरूरी काज से एलियै हन मेटर पर बात करब मेटर पर हमरा दिल में अखन धधक मारि रहल यऽ धंधोरा के रे कोन बात कोन बात हौ काका कभी तब ना बुझबै हाँ लेकिन एहन बात काल्हि से कहियो ने बाजियो ने बाजियो ने केना की भेलै टोला काका नहि कहिया देखथुन ढोरबा काका मंगला बाबू के खेत हम सब ऐसा नहीं करे छियै हमरा सबके दादा पुरखा सब खेत करते आयल है हाँ आ से खेती आइ जाकऽ मंगला बाबू हमरा सबसे छीन लेलखिन अरे वजह बताबू वजह बताबू वजह हाँ की कहिए बहुत शर्मिंदगी के बात छै, हमरा तऽ कहितो लाज लगैया। अरे अरे नहीं घर चलि बतेबै जाउ, घर तऽ चलि जाउ। नहीं कहबै तऽ घर चलि जाउ, चलि जाउ घर। बतैयौ ना, बतैयौ ना, केना के लाज पूछतै? लगैया, अपन शरम आदमी लगै है। भेलखिन। आँय? अच्छा ठीक छै। कोर्ट में जेबै तऽ सब बात कहबै कि नहि कहबै? खोलि कऽ। कहैया कहैया। ताहि दुआरे जे बात भेलै से खोलि कऽ कहू, तखने ने हम बात के नाश पकड़बै। अपन यहाँ कहत, अगर गरीबे छी तऽ की अपन इज्जत बेच के कहबै? अपन इज्जत पे केकरो हाथ दिए देबै? हाँ कहथुन तऽ आ सेहा काज ओ केलखिन। अगर जे मंगला तोरे बाबू। बेटा बेटी पुतोह के ऊपर हाथ कोई देता, हाँ, तो ओकरा की करबहक तू? की करबै रे? ओहि कलिया तऽ भोसा हाँसू मिलै चाहे चोख वाला हाँसू भेटै, ओहि हाँसू लऽ कऽ सीधे हाथ के काटि कऽ बिज्जू गाछ पर टांगि देबै ताकि बिज्जू खून फड़ै। वएह हम तो केलियै। उएह हाल केलखिन। वएह हम केलियै कि धैले थप्पड़ देलियै, ओहि के कारण भेलै कि हमर खेती छीन लेलखिन। हम कथु ओ, कुछ गलत केलियै हम? ताहि दुआरे अहाँके खेती छीन लेलक। हाँ, आ एते जे जोताई कोड़ाई लागल, कदवा करे लहन, ओहि के पैसा के लागत जे लागल हन के देते भरपाई? तू यहाँ कागता। लेकिन बहुत बुरा केलको, बहुत बुरा। एकटा जनाना के हाथ पकड़नाइ कते बड़का बात है, तोरा पता हौ? उएह ने बात है आँय? काका, उएह बात है। आँय, आइ हो तोरा नहीं कहबह तऽ हम ककरा जइए कहै लए? जहिया से हमर बाप मरल तऽ तोरा हम बाप दाखिल हम मानै छियह, अपन बाप दाखिल। कोनो काज हो जा तऽ तोरा से हम पूछै छियह, किया कि तू हमर अपन दियाद छह, अपन खूट छह, ताहि दुआरे तोरा से पूछै लाल, ई सरासरी अन्याय हो, सरासरी अन्याय। तोरा पत्नी के संगे जे व्यवहार केलको हन, बहुत घटिया व्यवहार है, घटिया व्यवहार। उएह न आ ढिमकी डरबै कह कहे खेती सब हमरा तू जते लेने छै सबटा छोड़ि दिया। तऽ आब यहाँ कथुन कि की करिए हम सब? आँय की करिए, केना के की होतै? कनिया चिंता नहीं करू, चिंता नहीं करू। अखन जे है ढोरबा जे है दोगला, बुझियो बुझियो मुँहो से हमरो बजा जाए, हमरो की बजा भेला? जाए। की भेला? हम कहै छी यहाँ कुछ कर सकै छथिन, कुछ करत काका, करत कुछ। तऽ काका कहलियै कि हम सब चलै छियै, तू जे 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 जेना बात हेतऽ से बात विचार कऽ कऽ हमरा बता दिहऽ। ठीक है, जो चल जो हम बात कहै छै मंगला से। काका के सबटा बात तऽ कहिए देलियै। की लगे है यहाँ के काका, सब कुछ ठीक कर पेथिन? हाँ ये काका के बड़ा मानता छै समाज में, काका जे कहै छै सएह बात मानै छै समाज के लोग सब। अच्छा। हाँ, बड़ा बड़ा नंग उठना बैठना है। कहलहुँ मंगला बाबू, अहाँके मेटर एगो हमरा लग में आयल रहे, वएह मेटर के लऽ के एलहुँ हन अहाँके पास में। बाजू दोगला बाबू, एते मैटर के हम केस लड़िए रहल छे, एकटा और केस लड़ लेबै, एहिमे की दिक्कत है? अरे काल्हे परसू के बात है, ड्राइवर जे है हमर है, एगो दारू खातिर गोली मारि देलकै एक आदमी के, काल्हि खुना जेल भेलै आ बस आइ छोड़ा लेलियै। से तऽ ई तऽ सहिए आम कहै छी। बात है केस फौदारी यौ दोगला बाबू, हमरा तोरा तऽ जानबे करै छै केहन केहन फाइल के हम डील कऽ दै हाँ छियै। हाँ, सही बात, सही बात, सही बात। अहाँके पास में तऽ 50 गो समस्या अबैया, तुरंत ओकरा सॉल्व कऽ अखनो दै छी। 19 गो वकील बुझियो केस लड़ि रहल है हमर, आ सबके पैसा दै छै महीने महीने। तऽ कहलहुँ मंगला बाबू। हाँ कहू दोगला बाबू। कि चूना लाल के जे है बाबू, ओकर दादा पहिले से यहाँ के खेत पथार करैत एलै हन, आ एखनो तऽ करिते छै, लेकिन एकाएकी एहन कोन बात भऽ गेलै जे ओकर खेत छीन लेलियै अपने? कोन बात भऽ गेलै? हाँ। आइयो ई देखियो हमर मुंशी के, ई देखियो बेचारा के, एकर हाथ तोड़ि देलकै, एतने गो गो उंगली रहे जे 3टा उंगली एकर तोड़ि देलकै। अरे बाज ना, की की केलको? बाज, बोल ना, की की केलको? चावटा पटकलक, दुनू प्राणी मिल के मिल के कौआ गोदलक औरी के। और की की केलको? परदादा सबके गैर तार देलक अंत संत को। अब बतैयो, अब अहें बतैयो दोगला बाबू, आइ हमरा मुंशी के मारलक हन, आँय काल्हि जाके हमरा मारत, परसू हमरा बाबू के मारत, कते बड़का बात भऽ गेलै। आइयो अहाँके जन बन भऽ कऽ आते मन भरू वाला काज करतै? आँय? उहे अहाँ अहाँके बतैयो। मुंशी के मारि बैसल। उहे ने कहै छी दोगला बाबू, ओकरा छोड़बै नहि, ओकरा एते हिम्मत जे एकरा मारि बैठलै, आँय? कहियो छोड़बै एहन नहि एकरा। कहियो एहन नहि हुए कि अहाँके पास आ कऽ यहाँ पर हाथ चला दिया। हमरा पर हाथ चलेतै? हमरा पर हाथ चलाबै लए मालिक, सोचे लगतै। मालिक अहुओ के न मारने छलै। के मारने छलै हमरा? के मारने छल? ओकर परिवार नहीं मारने छलै। मंगला बाबू। हाँ। उ जनाना यहाँ के मारि बैसल। आँय? वो मालिक मारि बैसल छलै मालिक के। बाप रे बाप, महिला भऽ कऽ एकटा मर्द के गिरबान पकड़नाइ कते बड़का भारी बात भेलै, कते बड़का भारी बात है। आँय? ताहि दुआरे कहै छी अहाँके दोगला बाबू, ओकरा तऽ तेहन अथी करबै, तेहन अथी करबै ओकरा रोड पर भीख मंगा देबै हम रोड पर। अखन तक खेते पथारी हम ओकरा से छिनलियै हन। आगे आगे देखियौ कि हम करै छियै की। लाल बौआ ये कनिया हमरा सबके खेत पर बजेले छलिए, अहाँ सब एतऽ छियै बैसल? पूरा खेत के पर बौआ के हम सब चलि एलियै क। आँय की भेल दीदी? कोन खेत पर जाइए या कोन खेत में जाकर धान रोपिए? अरे जे खेत के अपन बुझे छले उ खेत तऽ छिना गेल। छिना गेल? ई की अहाँ बाजि रहल छियै? सही कहि रहल छी। मालिक के साथ कुछ बाताबाती भेलै, वही बाताबाती के कारण मालिक खेत छीन लेलखिन हमरा सबसँ। आ ये कनिया केना छीन लेतै? अहाँ बिच्ची गिरेने छलियै यऽ, खेत में कदवा करेने छलियै यऽ, ई सब रुपया तऽ अहाँके बुड़ि जाय। सब पानी में गेलै, सब पानी में। हम केकरो कोनो मतलब नहीं छै। जब खेते छीन लेलखिन तऽ आब की कर सकै छियै? है ई केना होतै जे अहाँके खेत छीन लेतै? एना थोड़ी ना ककरो करे के चाही, कहै ई सब बात गलत छै। जब छोड़ू ना, हटाउ ना। अखन तक खेते छिनलियै हन आ बहुत जल्द जे है घरारियो छिनबै, घरारियो। हैं हमर बाप दादा जे है एकरा जमीन बसे ला देन छलै, एकरा सबके लिख नहीं देने है। मालिक ई की बात बाजै छियै? अगर जे घेरारी अहाँ लऽ लेबै तऽ फेर हमसब कतऽ रहबै? आँय सही में कतऽ रहबै हम सब? खेत छीन के मन नहीं भरलै, जब चाहे छथिन घर से उजाड़ दिया। आँय कत्ता रहबे नहीं रहबे वो अहाँ सबके ठिकाना खोजू, कत्ता रहबे नहीं रहबे। अरे मालिक। हमार अभी के अभी जे है ई जमीन खाली करू। अरे एना केना खाली कर दिया मालिक? आँय अरे 30-35 साल से एतऽ रहि रहल छियै घेरारी पर, आ एकाएक अहाँ कहै छियै खाली कऽ देलै, केना खाली कऽ देबै? आँय ई कोन बात बाजै छियै मालिक? अरे खेत पथारी छिनलहुँ, एहिमे अहाँके संतुष्टि नहि भेल? आँय जे घेरारी छिन सही ना बात कह रहल छथिन चुनालाल। अहाँ जे केकरो एकाएक कहबै घर खाली करेला, उ नामुमकिन छै ना। हां चुप रहो, खबरदार। ए, देखा ना खबरदार, बस खबरदार, ए, खबरदार, है। हम नहीं डराइ छी केकरो से। बड़ अइला अहाँ ना सन सन डाकू 20 टा नौकर हमरा कोठी में धान फटके आ गेहूं फटके है। 20 टा बीच में नौकर कबे लाइन न बनू, दुनू कह देली हम। कथी? जान बन छी, जान बन बन के रहू, ज्यादा उड़ू नहीं हम अहाँ। ये केकरो से डराइ छी? केहन के कर डराइ? रहल छी। अपन कमाइ खाइ छी, अहाँ के कमाइ नहि। ज्यादा पैसा भ गेल है त गरीब के कुछ ले ला लिए। हां ई ना सोचियो कि जब गरीब अपन रंग देखावे लगत ना तो सारा महल आ पैसा सब मिट्टी में मिल जाता अहाँ के। कथी करब हमरा? कथी करबै? ए, कथी करब रे? भीतर चल जा भीतर, आ सारी देली, जिंदगी मुँह जेल में सम्हार के चक्की बाजू। पीसत रह जा। मुँह सम्हार के बाजू। बजतै। अहाँ से केकरो डर है बेगाना की? में हाथ धो के अहाँ बाजू। केकरो खाय ला दै हाँ, छियै? निकल। मुँह की तकै छै? 2 घंटा के अंदर घर खाली करबा, अगर घर खाली नहीं कलको तो जेसीबी ला के पूरा घर के हो ढाबा मालिक, देबै। जेसीबी बजा घरा नहीं। पहले करिए घर खाली। एना केना एकर घर हर बाजबै बात अहाँ? मानिए तऽ सही छियै। आँय हमरा पास सब कुछ रहतै, गलत बात मानिए हन करता और नहीं बात मान ली तऽ एकर मतलब कथी? घर खाली करबेथिन? हाँ खाली कर। एना केना यहाँ ढाई देबै जेसीबी लगा के? केना ने ढाई केना देबै? ढाई देबै? लिख देन छौ तोरा, लिख देन छौ, हमर बाप दादा लिख देन कागज हौ, जमीन के कागज हौ रे। अरे पूर्वजे से हमर बाप दादा यहाँ में खटलक। आँय, अहाँके बाप रहै छल जिंदा तऽ ताहिमे खटै छल। आँय, आ उएह ने अहाँके दादा ने देने छै यौ बस। तऽ देने छलै ताहि दुआरे दादा बाप गलती केलकै तऽ आब हम सही कऽ रहल छियै। जते के जमीन देन छियै बसे ला सबके उजरबा देबै, हे मंगला सबके रोड बाबू, पर ला देबै। सबके ना हाथ जमीन पकड़ि लिखू लेतै, कैसे की? तोर फुटि जेतै, बस ई जा। गरीब के जे अहाँ बेघर करै छियै। बाप रे गिदने मरै है, चुपचाप रहू। एक दिन कहीं रावण के तऽ गौरव ढाबि गेलै, अहाँ के गौरव नहि ढाबत। एक दिन तऽ सही पिलुआ सोरा तरह के पिलुआ की काहे वाला नहीं होय। केकर बहू भेलै? केकर बहू भेलै? तऽ कथी कहले? केकर बहू भेलै? एक मिनट बस सके जा। हे कथी है? कथी नहि छै? हम केकर बाप केकरो भेलै? से नहि केकरो केकर बोल बाप? छी तै से। हरियर बाप के छै, हरियर बाप के। हरियर बाबू के? हाँ। हरियरबा के समझा लियो, ओकर बाप दादा हमरा में खत्म कर दे, ओकर जिंदगी भर गार घसा गेल आ तकर बेटी पुतोह काम के बाल सब केलियै ना तब अहाँ देलियै 2 रुपैया, मंगनी में नहि देलियै से अहाँ से डरते। अहाँ के गोर के जुत्ती नहि है से। ए चल चल। आ कथी चल? चल निकल यहाँ से। बजर खसुआ नहि तऽ कत्ते देबै हम सब? अरे कहाँ हमरा कनिया के हाथ हमारा जमीन पर से निकल, जमीन पर से निकल, निकल, चल निकल, खाली कर। सीधे के पाँच मार चपले चपले कर फुटा के मर के धरो ना के। अरे बर्तन में से भाग। उठू मंगला। निकल, खाली कर। अरे घर में ताला लगा, ताला लगा, सब में बंद। गई दैया गे दैया। ताला लगा सब। केहन नीच आदमी है, घटिया आदमी है एक नंबर के। नहीं कानू कन्या, नहीं कानू। चल जल्दी खाली कर, जेसीबी बोला रहल छै अभी घर ढहावे के लिए। अरे जाओ ना जेसीबी लेके आओ ना, अहाँ के घरारी एनते पड़ल रह जात, कोनो हिनका रहे के कमी नहीं है। अरे एगो ना ठोकरल कही है, हम सब छी अहाँ के साथे कनिया, अहाँ हाँ, ये टेंशन साला नहीं लिया। पटियाली, सचो कहै छी, हम सब अहाँके मदद करब। आ ओहि पैसा से हम सबके पैसा देब आ ओहि पैसा से अहाँ बिजनेस करब। किया तऽ बिजनेस करे है तऽ केहन गरीब आदमी हाँ ये बौआ अहाँ टेंशन नहीं लू चलू हमरा सबके घरे रहब ई कोर फुटा दोगला के तऽ पिलुआ फड़तै देखबै एहन पिलुआ फड़तै जो कोई बीछे वाला निकाले वाला नहीं रहतै चलू चलू उठू चलू अहाँ सब छै ने चलू बज्जर खस हे भगवान ओकरा बज्जर खसि जाय पिलुआ खत खत फड़े पेट पछी भी धरू ना नहीं तऽ नहीं कानू कनिया नहीं कानू धन्यवाद मंगला बाबू धन्यवाद अहाँके जे अहाँके पाबि कऽ आ 15 बीघा जमीन के जे आँखि देख रहल छी सोना सन घरारी के आँखि देख रहल छी अहाँके पाबि कऽ सरकार आइ, कहू कहू हमरा लेल कोनो सेवा छै अपने के पास दोगला बाबू आइ कोन दिन छै आइ मंगल छै मंगल मंगल छै ने हाँ संडे के दिन एकटा अपना गाछी में प्रोग्राम राखू प्रोग्राम मतलब नहीं बुझलिए एकटा पार्टी राखू ओ पार्टी पार्टी हाँ अरिया खस्सी के गाड़ में सरिया घुसा के हाँ। आगि पर ओकरा एकदम झड़का दै के ओहिमे मसाला कस के भरि दै के है हाँ हाँ बुझलिए आ एक पेटी खमा मंगा लेब सरकार अहाँ जेहन कहबै तेहने होतै तेहने होतै आ मुजफ्फरपुर से जे है नृत्यांगना के बजा लेब नृत्यांगना हाँ सबाब शराब आ कबाब तीन चीज जखन रहतै ना तऽ मौसमे बनि जेतै झुनालाल हाँ हाँ तोहर ठीक भेलौ कि नहीं हाँ ठीक भेलै तब ने लाठी भाजै छियै मालिक हाँ दुगला बाबू कहलहुँ एक आध दिन खातिर हमरो घर पर झुनालाल के भेज दियौ ना कुत्ता हमरा घर में घुसि जाइ है बुझलियै ओकरा धा धा कऽ के बेलाय देतै 10-5 रुपया हमहूँ दऽ देल करबै का देखू दोगला बाबू एकरा हमरा से तऽ फुर्सती नहि रहैत अहाँके घर पर किया भेजू अहाँके एकटा काम कहै छी कहू कहू 10टा हम माल पोसने छी जते गोबर करतै गोंत करतै सबटा के कोदारि के लऽ के साफ करे के है सरकार सबटा काज करबै और एना करब दोगला बाबू हाँ 3 खिल्ली पान हमरा ऑफिस पर पहुंचा देब ठीक है सरकार एकटा पान सुबह एकटा पान दोपहर एकटा शाम के चलते की अहाँ के अंदर में छी सरकार जे कहबै से होतै चलै छी राम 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 जाओ राम राम जाओ बुझियौ चूना लाल हमरा जे है अपन हित हमरा समझै छै लेकिन हम दोगलपन कऽ कऽ जे है ओकर बुझियौ सब राजपाट छीन लेलियै आ ओहि राजपाटके मालिक हम भऽ गेलियै आँय एकरे नाम न है का राजनीति या कूटनीति आइ काल्हि के समय में जकरा लोक हित बुझै छै उएह दोगला निकलि जाइ है का आ ताहि दुआरे गाँव घरके लोक हमरा दोगला बाबू कहै है खैर ओहि सबसे हमरा कोनो बात नहि कोनो बातके दिक्कत नहि लेकिन परोक्षमे लोक कहै हमरा दोगला बाबू लेकिन मुँह पर जे कोइ कहि देतै तऽ रख लगा कऽ जी घीच लेबै भगवान भगवती के कृपा से देखियो सबके आम पड़ले छै अखन केकरो आम बिकेलै देखियो देखियो अकरो आम पड़ले छै सब गोटे के आम छै लेकिन अपना सबके 2 कैरेट आम हाँ। तुरंते बिका गेलै तू है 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 अकरो सबके आम पड़ले छै ये अहाँ सबके अखन तक नहि बिके बुझियौ। बिकेबो नहि करत जल्दी दाम धैने के धैने रहि जाय हाँ एके भाव धने रहा 2 रुपया बेसी या कम की लागल छै हाँ देखियो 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 सबटा कैरेट में एकर सबके आम बेचैत पड़ले रहू छै अहाँ सब अन्हरिया तक बेचैत रहू आब हम चललू अन्हरिया में जा हाँ। बेच बेच कऽ अपना सबके की है चलू सबेर सकाल जाइ छी आम बेच देखियौ कऽ तऽ फेर देखियौ अकरे कहै छै नसीब दुनिया में सब सब किछु छीन सकैया लेकिन नसीब नहीं ककरो छीन सकैया एकदम सही बात देखलियै? मंगला बाबू खेत पथार जमीन जथा सब कुछ छीन छीन लेलखिन एते तक कि घेरारी तक छीन लेलखिन हाँ। उ सब चाहलकै कि ई सब ए रोड पर चलि एतै एकरा सबके बर्बाद कऽ देबै ई सब कटोरा लऽ के रोड पर भीख मांगतै आँय लेकिन देखियौ मेहनत मजदूरी केलियै आम के बिजनेस या व्यापारी केलियै आ से देखियौ इएह 6 महीना के अंदर 5 धुर जमीन लऽ कऽ घर दुआर सब बना लेलियै आ बस आराम से अपन जिंदगी बिता रहल छी बिजनेस कर रहल छी आब कथी के टेंशन कहे नहीं है भगवान जब सब रास्ता बंद भऽ जाइ छै ने तऽ एक गो दरवाजा भगवान जी खोलि दै छै हाँ सेहा भेल अपना सबके सब इएह ने। चाहल कह कि अपना सब बिलट जेबै कटोरा लऽ कऽ भीख मांगबै लेकिन नसीब भला कोई थोड़ी ना छीन सकै है हैं नसीब के छीन सकैया नसीब में रहतै ने अपना सबके राजा बने के तऽ राजा जरूरे बनि जेबै अपना सब अब सारी जिंदगी आटा चक्की पीसते रहला जेल में ठीक है सब इस सार मंगला के चलते भऽ रहल हन ए दोगला बाबू सार ने कहू ने तो जुबान पकड़ के घींच लाब जे कह देलहुँ हम पहले यहाँ मालिक मालिक हमरा कहै छलै अखनी हमरा सार कहै छी हैं किया नहि कहबै बुरा दै छी सार नहीं कहूँ, नहीं तो फिर जेल से छूटे तो हमारा टाइम नहीं लगते। अहाँके छोट संगे सीधा धऽ लेब हम। अहाँके संगे झुआ लाल रहलै बेचारा, गट्टा तोड़ि देलकै आदमी सब मिल कऽ। अहाँ संगे रहली हम, हमरो देखियौ जे जेल में जा पड़ि रहल हन। ई बुरा कर्म के बुरे नतीजा ने भऽ रहलै हन, बुरे नतीजा ने। हमरो पता चलेगा दोनों को। बहुत सताया गरीब लोगों को, बहुत सताया। सर की छोड़ कहै छी दीजिए। सरकार? छोड़ेंगे, चलो ना ससुराल लेके जा रहे हैं, छोड़ेंगे। रहल छै खाना पीना बना। अरे सर क्या सर सर छोड़ दीजिए हमको। छोड़ेंगे। अरे हट के हैया ये, हैया ये दोगला काका ये आ मंगला ये। ए, तोरी बहिनी मुँह झापे दिया, मुँह झापे दिया, नहीं तो ई सब देखते तो की कहते। अरे मंगला सही बात कहै छै। आइयो ई तो वह दोगला काका है जे दोगले काका अपना सबके जमीन छीना देला। हाँ, ओकरा साथे देखिए ना, ओइ सार के देखिए ना, बुरा करम केलका, बुरा नतीजा मिल रहल छै। पुलिस वाला ल जा रहल है खींच के। आय, आ ना कनी हाल समाचार चल ना आइ, पूछ आइ, ले छी। आओ। जल्दी चलू, मौगी रोकत नहीं, रुकत, जल्दी चलू, जल्दी चलू, जल्दी बुझ चलू। कहाँ जाय छथिन आय? बुझ कहलिए अपना घरे कचरी तरबै, आय सर के अपने घर पर खुएतिए नाश्ता हम, आ से जा रहल। बुझ बुझ बुझ, हमरा देख के घोकतने कनी मुंह देखतिए, मुंह देखतिए। अरे मुंह कनी देखा ना, देखा ना लाज किया। बुझ आन दिन हम हिनका से मुंह झपैत रहै छलियै हन, आ ई हमरा से झपै छथिन। अहाँ भैंसुर लगबै ना? हम भैंसुर छियै हिनकर। ताहि दुआरे मुंह झाँपै बड्ड छै। हमर हाथ पकड़ऽ के शौक रहै छलै हन, आइ की भऽ गेलै हम खुद हाथ पकड़ने छियै। मुंह किया झपने छै रे कुत्ता? आँय किया मुंह नहि देखाबि सकै छियै? शरम लागै छौ? बड्ड शरम। आँय केना कतऽ गेल गुमान? कतऽ बड्ड आयल छल सब औरत के हाथ पकड़ेला। आँय बड्ड सब पर शोषण दमन करे छल। कहाँ गेल उ शोषण दमन? कहाँ गेल गुमान पैसा के? देखै छियै कते नीक ससुरार लऽ जा रहल है इंस्पेक्टर साहेब। हाँ अरे अच्छा त दोगलो काका छथिन। हाँ, दोगलो काका है बगले में। देखियो दोगला काका के। दोगला काका, सुआत। दोगल पानी कैल भऽ गेला तोरा। सुआत एकर नाम कोई दोगला रखने गांव घर के लोग सबके साथ दोगल पानी क क के चहल के सबके जमीन जथा हरे के हम अमीर बन जा बड़का। कनिया, आँय? लोग सब सही में कहलकै जे बुरा कर्म के बुरा नतीजा होइए। लोभ पापस्य कारण, लोभ के लिए तें दुआरे एहन नतीजा हमरा चुप रह। या। बुझलियै? सास बेटा तोरा हमर मुँह बम से नहि ब्लास्ट में सोहै। बम्बई में मरि गेलै, पुतहु जाय दोसरा मर्दबा संगे उड़हरि गेलै, आ बौआ हमर चित्रा के झटक में मरि गेलै। अच्छा। आ ताहि दुआरे बुझियौ निबंश भऽ कऽ बौआ रहलियै, हमरा भोगे वाला कोई नहीं है। ओ जे जमीन पर अहाँ कते राज नीक। करै छली। दुनू मिल कऽ प्लान बना कऽ हमरा सबसँ खेती बाड़ी छीन लेलकै, आ ओहि समय मन भरलै तऽ घरो से बेघर करि देलकै। सोचलकै दुनू प्राणी रोड पर भटकतै, दर दर के ठोकर खेतै, आ कटोरा कटोरा लऽ कऽ लऽ कऽ भीख भीख मांगतै। मांगतै। लेकिन कहि दै छियै कान खोलि कऽ एगो बात सुनि लेत दुनू। पितिया भले ससुर लागब अहाँके। चुप पितिया ससुर। अरे ससुर के नाम पर कलंक छै, तू कलंक कह तऽ। हमर ससुर मरला के बाद हमर घर वाला बाप दाखिल मानलकै, आ से इंसान एहन अपने ही बाल बच्चा के साथ गद्दारी है, अपने ही बाल बच्चा के साथ गद्दारी। हमर जमीन जथा हड़प केलक। कते विश्वास केलहुँ, अपन दुख दर्द बाँटलहुँ काका, एहन दिन एहन राति छै आ हमरे साथे एते बड़का गद्दारी। तें दुआरे ने कोई भोगे वाला नहीं लेकिन भेटल हमरा। एगो बात, दुनिया में इंसान से हर कोई हर चीज छीन सके है, लेकिन ओकर किस्मत ना कोई नहीं छीन सके है। सब कुछ छीन लेलखिन ई सब, लेकिन देख तुम दुनू प्राणी घर से निकलला के बाद मेहनत के लिए, मजदूरी के लिए, कमा खटा के बाद कते नीक जड़ जमीन लेलिए, घर द्वार बनेलिए, आ शान से जिंदगी बिता रहल छियै। ना कि हमरा सबके हाथ में पुलिस हाथ कड़ी लगौने छै। देखै छथिन ना? आँय? तऽ जेहने कर्म करथिन ओहने फल मिलते। इंस्पेक्टर साहेब जी। कते दिन खातिर लऽ जाइ छियै? 14 साल का ही अभी जेल हुआ है इनका। अच्छा 14 साल के? हाँ, मैडम, अरे 14 साल। दरोगा बाबू, हम तो कहै छी जिंदगी भरि एहि साला सबके सड़ा दियौ जेल में। सड़ेगा ही, जैसा काम किया वैसा तो कम बुझाइए फल मिलेगा ही। 14 साल। आँय। अरे चोटा। जल्दी से लऽ जाओ, नहीं तो हमरा बुझ पड़े कहूँ अहूँ के हाथ झकझोर के नहीं भागि जाए। जल्दी ले चलिए ना, चलो। शर्म लग रहा है, जल्दी ले चलिए। मन तऽ होइए साला सबके एते चपलियाबै लगी, लेकिन करिए तऽ करिए की। और अहाँ सब की देखे छियै? जे जेहन कर्म करे ओकरा ओहने फल मिले है। कहियो तऽ गरीब मजदूर के साथ शोषण दमन करे छलै, ओकरा पर एना करे के चाही? अरे केनो नहीं करे के चाही, कियाकि गरीब मजदूर के जब बददुआ लगत ना तऽ बड़का से बड़का इमारत ढहि जायत। ताहि दुआरे अपना सबके कहै छी ई सब जेहन गलती केलहुँ ओहन गलती अपना सब कोई नहीं करब। अगर अहूँ सबके खेती बाड़ी में कोई किसान काम काज करे है, रोजी रोजगार करे है, तऽ जे ओकर बनै छै ओकर देल करियौ मजदूरी। अगर नहि देबै आ गरीब कलपत तऽ फेर कतहु के नहि रहब।